छोटकी के देखै छियौ तऽ दिल तऽ खुश भऽ जाइए हमरे एहन फुर्तीला कते चमसगरसँ काज करै है सफैयतसँ काज करै है मन खुशी भऽ जाइ पहिर ओढ़ि कऽ भोरे भोरे भगवती जकाँ लगैत रहै जाइ छी कनिका बतिया गेला आँच पजारै छ हाँ माँ ए बर्तन भाड़ा के सफा केलकै या भोरे से कैलियै हम अपने ई चूल्ही उल्ही तोही निपला है हाँ माँ बर्तन भाड़ा से हाँ सब चीज हम अपने कर लेलियै मतलब अंगना घर जते है सब राज काज तोही कैला हाँ माय आ ऊ कतऽ गेल के माय महारानी ए दीदी हाँ नहीं पता कतऽ गेल हन भोरे से तऽ नहीं देखली अंगना में घरो लागले कथी कही मन के बात मने में रखने रहै छी केना छोट लगमे कहू दुनू दियादनी के झगड़ा भऽ जेतै कथी भेल माय कोनो काम है से नहि कुछो नहि ओहिना कोनो कह। काम होबे तऽ कहू हम कऽ दै छी नहि नहि से तऽ हमरा विश्वास है वही दुआरे हमरा बेटा के मोट मोट लड़की सब अबै हाँ। हाँ हम कहले नहि मोट नहि लेब अपना कनि मोट छी ने काम करैत कसा जाइ छी तैयो काममे हमरा एते कोइ नहि सकै है एगो मोट केलिए घरमे पड़ल है पातर छितर केलिए तऽ फुर्ती है बड़ खुशी लगैया आत्मा जुड़ाई हाँ कथी सब बनेबा खाना देखो अभी तऽ दालि भात चढ़बी छी हाँ। आ सोइजन के तरकारी अहाँ जे कहबी से बना देबी कोनो बात नहि दूगो भंटा तोड़ि लिया भंटा हाँ। हेतै माय ओतऽ जे खाय लए तऽ दिह धिपले धिपले लोल से सटा कऽ मुँह से हटा कऽ ए गए गए बाबू कत दाल किए ले जमा के दलकी नहि पनिया दराजी ममाई ममा माय नहि कसाई काटि कऽ फेंक देबो हम पछड़िया के बेटी ग केहन के जनमल भऽ गेलै एको रत्ती शरम नहि बुढ़वा के डरे हम दबकल रहै छी तऽ तोरा मने कथी बुढ़िया पर हम चढ़ल रही चढ़ देबा गए गए एको रत्ती शरम नहि अपने ढेंग जकाँ पड़ल छै आ छोटकी मौगी काम करे कनिका हाथ बटेबी तऽ बज्जर गिर पड़ता लकवा धऽ लेत बीमारी धऽ लेत मारबौ एक थप्पड़ की ना माय हाँ कहली बजै छी तऽ बड़ नीक लगे है लेकिन ई लोल केना फूललै या केना कही शरम वाला बात है बेटी पुतहु है एकरा तब करे कर राखब तही में ठीक तोहर मन केना फूलि गेल गे गे बीमारी वाली गे घर के लक्ष्मी तो भगा देबे आय एते बेटी पुतहु सुतल रहते गाय नहीं सुन गे मौगिया कथी के हल्ला हो घर में गए नहीं कुछो याय वहिना छी घर में बैठल कनिया से बतियाइ छी तब चाय लेके आयल गए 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 बेमारी वाला के चल गैस भ जाए हम मना कऽ देने छी हम चाय चाय बनबे आगा आगा जइबे तू आय छोटकी काम केलकै तो चाय बना कऽ बुढ़वा लगो तो दिल जीता जाइ छी बाबू माय के है कथी भेल गए मौगी जाइ छी हमरा कुछो नहि भेल अहाँ कहू पेट धरल कि बेमारी भऽ गेल बार बार बच गेली आयु बाबू बचा देलकै नहीं तऽ माय तऽ हमरा मर्डर कऽ देती लो बाबू कहतैया जहियासँ छोटकी एलैया तहियासँ तऽ बुढ़बासँ हम एक रत्ती बात नहि सुनै छी तते मानतान करी कनिया चाय लेबै मारा मुंह पता मुँह पकैला मारतै याय ओनाहिते मजाक केलु दबाई के लागि गेलो भरि दे नहि लागल बैस ल लू माय कहतैया कहतैया चाय नीक चाय है। आ ई लोल भाई केना फूलि गेलो? अच्छा खेल बेल दाइ केना भूल। हमहूँ उएह पूछै छली मायके। हाथी लोल केना फूलि गेल? जा कनिया, हम तऽ चाय नहि पी छी, कैला ले लिया? लाबऽ दऽ दऽ हमरा। नहीं नहीं, आब लेने है कनिया, प्यार से तऽ केना छोड़ दिए, दियादनी होते ना। एकरा जे दियमान बोर यही से बातें छोड़ दे। ए भाई ए पागल आदमी है, पागल छे, घर के बेटी पुतोह के बात कहता है। आय लक्ष्मी है, लक्ष्मी जका मान दान कर। ए काली जी, दुर्गा भगवती में संकट मोचनी सीटी लग गई है। प्यार से बाजक नहीं होवे हो भाई। आय देखै छियै ई लक्ष्मी के लक्षण है, ससुर के सामने में सुर सुर मारे कि कुलक्षणी भेलै हो। तोरा कथी होयो? आय हमरा दिक्कते ना, तोरा दिक्कत भ गेलौ। चले हर हर मुंह में लाठी क देबो। हाँ, हमरा मुंह में लाठी कर, आ जे हो मुंह में लाठी कर होला तकरा पूज। कनिया। जय लक्ष्मी माता। एकरा बात के बुरा नहीं मानो, ओला एते बड़बड़ाइत रहे। हाँ, ओ हम माय के कोनो बात के वैल्यू नहीं करै छी। वैल्यू नहीं करै छा, हम नहीं करै छी। छोटकी के सामने में बतियाई काल्हि भेल, छोटकियो ने हमरा भेलू करत, केहन हम भऽ गेल। ऐ कनिया, कथी खुर खुर गुर गुर सुनै छा? खाना पर ध्यान दे तो, खाना बनबा। हाँ, बढ़िया जकाँ खाना बनाब। परोसि कऽ देतै जी में सटा कऽ। हेते कनिया, हम जाइ छी दुआ दिसन बोलै छी। कथी बनेबा कनिया? हमरा कहै छियै? तऽ घर में कनिया अहीं छी ने हमरा से छोट, हम तऽ आब जेठानी भेलियै, टांग पर टांग धऽ के बैसबै आ रंग बिरंग के चीज अगाड़ी नहि एतै, खेबै। कथी कहली दीदी? आइ कुछ नहीं। हम कहली भाई अहाँके कोनो काम हब? कनिया सुन ना, हम बड़ी जोर से नींद लागि गेलै गे माय गे, कुछ कुछ करैत रहतो, खाना बनतै तऽ हमरा हल्ला करिए जाइ छै, हम कनि अच्छा होतै, जाओ आराम कऽ लू। दीदी आबै अखन ते तो सुति के उठली आ फेरो नींद लागि गेलै, कोन करन ही बुझै। नीक से चलबा ने भैया, ओना में भैया। हाँ। लाब, हम चला दै छी, लाब। हे, तू चल अभी छै, हमर छोट भाई छै, तोरा से हम काम करबाबे रे, बैसबै नहि होय, लाब हम चला दै छी हम। रे हम करै छी ने धीरे धीरे। आँय लाब लाब, हम कऽ दै छी, लाब, तोरा बुते नहि होतौ, लाब बैस तू, हम कऽ दै छी। हट। आराम से गोर पर चल जेतौ कोदारि। नहि जेतै, तू बैसल रह। दीपक। हाँ। रे बुझाय मन थाकि गेल आ भूखो बड़ी कस के लागल, चल घर खा के अबै छी। भैया कनिके बाकी है, कनि कऽ लै छी तब चलि जाइत रहब। तो या छोड़, कोनो जन बन में नहीं आयल छी, अपने काम होइत। या अतबे है, भऽ जेतै। तू कहै छी बात बुझ ना, चल। चल। गरमा जतै। पैसे लगतै आ चले से करवा लै छियै। जा, अरे दुनू भाई चलि एलही रौ, एते सबेरे अबही खेतसँ लोक? अरे अरे, काम करे तोरा सबके मन नहि लगै है? लोकके जाबत रौदा गरमायल ताबत खेत नहि मेहनत कैलक कि उठि कऽ घर जाइ छै। भैया कहलक के भूख लागि गेल है, से चल खा के आयब। गै गै, केहन भऽ गेलै मोछ मुंडा करम जरुआ, जेहने बहु है टांग पसार के ओछान पर सुतल रहे तहिना एकरा खेतबे नहि मन लगै है। भूख लागि गेल, भूख लागि गेल, कोना भूख धारि दै छियै। कते बाज लगले माय। कथी? भूख लागल तब ने जाइ छी। नहि, चल काम कर। जाय दे ना मैं, खाना खा के हम जाके कऽ देबै। हाँ, खेतो में तोही काम कर, घर में तोहर बहुए करते, जमे काम तोही कर। आ निठल्ला निठल्ली सब ओहिना तिरी मिरी करते, तिरी मिरी। खाली हमरे पर होइ छै लागल सब आदमी। आइ गे, आ ई काम सब जौन से करा लेब तऽ नहि होतौ, पैसा कोनो कमी तोरा ला? ए धन भी तऽ बड है, ढौआ कौड़ी बड है नै, ससुरारि में देने हौ फुटी कौड़ियो लाद कऽ अन्ने छे जे निजोर लेबे है ढौआ, एकरा लागी, एकरा बहु लागी, आ तोरा लागी कुछो नहीं। काम कर तऽ खैबे, नहीं काम करबे नहीं खैबे। ले गुआ धर जो खेत में पटेने या। अबे खा के तब धर जेतै। तो जो न तो खो न त थाकल होबे। चल एकर बे, देहो चल, सुखि खा के। गेलै छाड़ा के। जा तो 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 जा है कतऽ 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 भूख हमरा लागल ओकरा नहीं। जल्दी से खेत में पटक दे, इएह बर्तन लऽ कऽ छिपि दे। हाँ, पटक तऽ दैयै। जेबै तऽ हम भैंस लऽ के चलि जेबै। चल। दुनू में से एको गो नहि बात बुझै, जकरा मानै छी सेहो नहि बुझैया। आब हम जबै ओतऽ जम्मे छोटकी कनिया जेठका के खुआ देतै, ओ अपना घरवाला के देबे नहि करतै। तोर हमहूँ होइए रोड पर धऽ कऽ हम जाइ छी पोछे ला, हम छोड़बै तोर नहि। हे रे रे रुक रे। भगवान, केना कोन कोरन जकाँ सुतल है, आराम से सुतती से नहीं, ठेक काटली के बा।